दरनिया। तऽ ई देखलखिन ने ककरो। बुझली? कहै लए एलै हन जे डर हम नहि गेलियै, छै। हम ककरो देखी देखियो लै छी तैयो नहि कहै छी। जबरदस्ती किया ने कहतै? ककरो कोइ कहतै जे पेटमे देखरा। खाना खा ले। हँ, खा लेलियो। आ कहियो कने आबै छियो कनि दोस्त कतऽ से। जाइ छै? दोस्त से भेंट कऽ के आबै छियो। कहलियै कनि बाड़ीमे कोदारी राखल छै, कोड़ लीते, तरकारी उरकारी रोपि देती, किछो किछो। देखी। कहिनो तऽ अङ्गना घरमे रहल करी। आबै छियो, दोस्त से भेंट कऽ के एबो ने, तकर बाद हम टाइम देबो बाड़ी। टेंशन कथी लए लै छै? जल्दी चलि अइहे। ठीक एक हौ। भोरे जाइ छी तऽ साँझ खन अबै छै। कतऽ रहि गेलै भौजी? ओकरा चक्करमे हम सवेरे उठि के तैयार होके चलि आबै छै, उ जे है जे लेट कऽ दे है। केकरा ओने हुलकी मारै छियै? और केकरा? अहाँके हुलकी मारू, और केकरा हुलकी मारू? अहाँके सिवा हमरा दिलमे और है के? कोई और नहीं है? ना। हमी छी। तऽ अहाँके चक्करमे पता है, हम आइ तक कोनो लड़कीके तरफ नजर उठा के नहि देखै छियै आ नहि शादीके बारेमे सोचै छियै, सिर्फ अहाँके चक्करमे। पता नहि अहाँमे की है, नहि है, कोन सा जादू हमरा पर चला देलहुँ हन, मत पूछू। अहाँके नहि देखै छी तऽ हमरा नीके नहि लागैए, मोने नहि लागैए। झूठा तारीफ कथी लए करै छी? देखियौ, झूठा तारीफ नहि करै छी, अहाँसँ सचमे बहुत प्यार करै छी। हँ। सुनू ने। की? कहली, कभी कभी मनमे एक हमरा सवाल उठैत रहै छै। देखै छियै दिन दुनिया खराब भऽ गेलै। अहाँ हमरासँ एते प्यार करै छी, हम अहाँसँ एते प्यार करि रहल छी, आओर जानै छियै, अहाँके खातिर ने हम अपना घरवलाके भी कभी मने इंसानके गिनतीमे नहि राखै छियै। एक ने एक बहाना बनाबैत रहै छियै, लड़ाइ झगड़ा घरमे करैत रहै छियै, ताकि ओ हमरासँ हटल बटल रहै। हमरा तऽ पसन्द नहि रहैए। हम ई सोचै छी कि बुझलहुँ, जब एतेक प्यार प्रेम हमरा अहाँके बीचमे एबे करए तऽ किछु अलग करू ने। हम बुझि गेलहुँ अहाँ कथी कहै लए चाहै छी। इहे ने कहै लए चाहै छी कि अहाँ चक्करमे हम घर परिवार सबके छोड़िके अहाँ से आबै छी भेंट करै लए, आ काल्हिके डेटमे कहीं अहाँ धोखा नहि दऽ देब, अहाँ कुमार बार छी, दोसर जगह शादी नहि कऽ लेब। आर एहन कहियो नहि करि सकै छी। प्यार अहाँ से केलियै हन तऽ जिन्दगी भरि साथ निभेबै अहीँके साथ, केकरो साथ नहि निभेबै। बस एतने उम्मीद पर अहाँ खड़ा रहब, कभी हमर साथ नहि छोड़ब, कियाकि बहुत भरोसा और विश्वास अहाँ पर हम केने छी। अरे नहीं छोड़ब, कैला टेंशन लै छी? तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, दिल हो के जुदा तुझसे रह पाता नहीं है, दिल हो के जुदा तुझसे रह पाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है। एक मिनट अहाँ से जुदा भऽ जाइ छी तऽ जेना बुझाइ कि एकदम कथी खो गेलै, नहि खो गेलै से नहि जानि। कोई बात नहीं, थोड़े दिन के जुदाई छै। हम विचार बनेने छी कि जे दुनू छोरा छोरी सबके छोड़ि देबै, बस अहाँके लोक कतहु भागि जाय। अरे ओहो तऽ हमही सोचि रहल छी, अहाँ तऽ हमर दिलके बात कहि देलियै। हँ, बहुत जल्द, ज्यादे टाइम नहि लगेबै, बहुत जल्द अहाँके दुल्हन बनाके। सुनू ने। छोरी कानैत हेतै। ठीक है, अहाँ जाउ घर, आ ओनाहितो गाँव घरके लोक सब जानि जेतै तऽ कहतै कि देखी फना फना दुनूके देखलियै बतियाइत। की? ठीक छै। ठीक, जाउ, बाय। जाइ छियै टोला पर, बहुत दिन गेला भऽ गेलै, कहै जाइ। अरे चुगली काकी, सुनू। की? अहे लग कहू हम ने। जाइ छली। की बात, कहू ने। मतलब की कतऽ बात जाइ जेना छलियै? साफे भूलि गेलियै हन। साफे किया भूलि गेलै? केहन बात कहै छियै अहाँ? अहाँ तऽ काल्हिखिन गेले रहियै, परसूखिन हमरा घरे, तऽ फेर कहै छियै भूलि गेलै। परसू की गेल भूलि रहियै तऽ गेलियै? कहने रहियै ने कि काल्हि दऽ देब। काल्हि के नाम नहि कहने रही। हँ। कहने रही जे 15 दिन में दऽ देब, बुझलियै? झूठ नहि बाज, बड़ा अरे झूठ झूठो बाजै बजाबै छियै। लेकिन। आ रास्ता पेड़ा अहाँ लोग के टोकैत रहै छियै खाली। कथी? आँय? मतलब श्रृंगार पेटार कऽ के घूमे में होया, पैसा देमे नहि होया? श्रृंगार पेटार करै छी तऽ अहाँके बहू नहि करैया, अहाँके बहिन नहि करैया? करत- आँय? करे तऽ अहाँके लिमिट से देह ने जरैया, करे, हम श्रृंगार हमरा पेटार जरत करै छी किया? ना? हमर पैसा जरबे दिअ। करै छी। जरनिया आदमी कहाँ के लोक देख नाम कऽ नीक नहि चुगलिया लगैया करनिया, लोक चुगली श्रृंगार करैत पेटार। रहै छी। चुगली को कथी? कहिया चुगली देबै? केलियन? कथी चुगली केलियन? या भाषण करै छी खाली। कहिया देबै पैसा? पैसा देब एक महीना में। अहाँ अखने कहबै तऽ नहि दऽ देबै, हमर दऽ दै छी तुरंत। आ एक महीना में नहि, हमरा 10 दिन में एक महीना चाही। में, 10 दिन में चाही। आ जहाँ से जबरदस्ती। दिअ, बड़ा अथी रहै जहाँ छै। ने बड़ा अथी रहै छै, श्रृंगार पेटार करै छै हुनका। कनि भेंट करिए लै छियै। की हाल चाल लाली जी, ठीक छियै? हाँ ठीक छियै, अपन कहू ने। नहि नहि, अपनो सब सब सब। बैसक ने, कुर्सी निकाल। नहि नहि, बैसबै बैसबै नहि। अरे ओहिना जे छै से बहुत दिन भऽ गेल छलै अहाँसँ भेँट घाँट केने, कहलियै कने जाइ छियै भेँट कऽ लै छियै। एहि दऽ कऽ जाइ छलहुँ हँ चौक कोनो दिस। काज से जाइ छलखिन? हँ, चौक दिस जाइ छलहुँ हँ। अरे घर पर थोड़े मन लगै हम छै। सोचिते छलियै कि जैतियै हिनका ओतऽ किछु किछु ए गप अहाँ करैके कथी छै। लए, अहाँ तऽ बड़का लोक असगर छी। छियै भैया। नहि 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 नहि, से बात नहि छै। असगर छियै, आब घर बन अपने करऽ पड़ै छै। आ घरमे करऽ वाला भऽ जेतै तऽ हमहूँ गिरथाइन जकाँ घुमबै अङ्गना टोलमे ककरो ककरो। आ बौआ ठीक अछि? हँ, बेटो हमर ठीक छै। आँय? कहलियै कि आब तऽ सियान भऽ गेलै की। हँ हँ। तऽ मौसाके संगे बाहरो जाय लए छी, पढ़ाइ लिखाइ पूरा भऽ गेलै तऽ कहलियै मौसा संगे बाहर पठा दैतियै। देखियौ, धियापुता जँ बेरोजगार घर पर रहत ने तऽ कखन की करत नहि करत, आ बाहर चलि जेतै काज धंधामे लागल वएह रहतै अपना ने। बहिन से गप केलियै या तऽ कहलखिन ठीक छै, हम अपने संगे लऽ जेबै बाहर। बड़ बढ़िआँ। कहलियै कि हँ। जे एकटा कोनो नीक लड़की होतै तऽ कहियथिन जे कऽ लैतियै। एकटा बेटा छै, घरमे करऽ वाला कोइ नहि छै, कऽ लैतियै अपना जिंदगीमे तऽ ठीके छै। बियाह करबै बेटाके? हँ। ले महाराज, नीक लड़की भेज चलि अयला। हँ, चलि एलियै। की हाल चाल बुआ? ठीक है, गोर लगै छै। हँ, खूब खुश रह, खूब खुश रह। बाल बच्चा सियान भऽ जाइ छै, माय बापके टेंशन होइ छै, दोसरके नहि नहि, हमरा पहिने कहने रहितौ ने। एहि बीचमे जे छै दूटा रिश्ता हम करेलियै यऽ, एक नम्बर लड़की छलै। हँ, तऽ लड़की हमरा लिअ दिया के कोनो टेंशन नहि छै, हमरा नहि देतै कथी हमरा। बतियाइ छी मैं? कथी कोन लड़की के बारे में बात करै छी? तोरे ला गप करै छी तो। हम चुप ना। बियाह शादी नहि करबो, जे हम कहि देलियौ, हम शादी बियाह नहि करबो। हमर तू शादी बियाह के चर्चा उर्चा नहि कयल कर। देखी तऽ रौ बा। अहिना लाजे भैया, लाजे होइ हम छै कहि ने। देली काका, हमर लड़की उड़की नहि खोजब, जे कहि देली। एना किया बजै छै ए रौ रे? तोरी भला में, हे किया नहि बियाह करबा बौआ? हम शादी नहि करब अभी, हमर अरे- उमरे कथी भेलै हन? ओ हम अरे बुझै ई छी। बात सब देखियौ, माय बाप के लेल धिया पुता जे छै, बियाहो भऽ जाइ छै, बाल बच्चा भऽ जाइ छै, तैयो धिये पुता रहै छै। बूढ़ो भऽ जाइ छै, माय बाप जिंदा रहै छै तऽ ओकरा लेल हम कहि बौए देलियौ रहै ने, छै। हम शादी नहि करबो तऽ नहि करबो। तू लड़की उड़की खोजे के फिर में नहि रह, हम कहि देलियौ जो खो। तो चुपचाप रह। हम ने तोरा जन्मेले छी कि तो हमरा जन्मेले छै? अहिना जन्मे करै छथिन आइ काल्हिके धिया पुताके कि ही लड़की देखत ने। एहन नहि जे हम लड़की देखी, अहाँके बेटा बियाह नहि करे, एहन तखन बात तऽ नहि। हमर ने बेइज्जती भऽ जायत। एहन बात नहि छै, हम ओकरा नहि नहि, समझा बुझा देबै। अहाँ नीक जकाँ पूछि लियौ, अगर कोनो बात हेतै तऽ हमरा एहिमे नहि घसीटब। भैया, हम इज्जत एखन प्रतिष्ठा जिन्दा वाला छियै ने। लोक छी। हम अखन जिंदा छियै ने, हम जे करबै से हम करबै ने। ठीक छै, ठीक छै, हम लड़की खोजब। देख के कनि कहियै। हँ, लेकिन हम जे रिश्ता खोजि कऽ देब तऽ फेर कैंसिल नहि हेबाक चाही। ठीक छै, ठीक चलू छै। ठीक छै। चाय पीने ले। नहि नहि नहि, चाय नहि पी। चौक दिस जाइते छियै ने, मारिते संगी साथी सब रहै छै, संगे बैस कऽ गप हँकलहुँ, चाय पीलहुँ, तकर आनन्दे किछु आओर छै। ठीके छै। ई बुढ़बा सबके बियाह दान करबै छै, नीक लड़की, पाइ कौड़ी तऽ लेनदेन होइते रहै छै। जे देतै अपना खुशीसँ लऽ लेबै आ कऽ देबै बियाह छौड़ाके। रस्ते पेड़ा टूटि गेलै। अरे हँ, कहाँ जाइ छियै धरफड़ायल? अरे कहाँ जाइ छियै, कनी काज छै। ओहि टोला पर बजेने छलै, कते दिनसँ कहै जाइ छै, नहि गेलियनि। की हाल चाल? एगो ठीक ठीक छियै? छथिन? अपन ठीक छियै? हँ, हमहूँ ठीक अरे छियै। एगो की आबै छलै रास्तामे ने, हँ, तऽ गौरी नहि है? ओ ई गौरी नंगरा के बेटी? हँ हँ। हँ। आ ई जैसे मंगला, अच्छा, दुनू के गाछी में देखलियै गाना गाबैत, झिकम झिका, मतलब प्रेम प्यार करैत। ओ प्रेम प्यार करै प्रेम छलै। प्यार करै, आब ई तऽ बात- करै छलै तऽ ओकरा माय बाप के जाकऽ कहथिन से नहि हेतनि? तऽ हमरा कहलखिन अखनी ने। अहाँ मिल गेलै रास्तामे, आँय? अहाँके कहि दै छियै। देखियौ, ई समाजमे सब ठीक बात होइ छै? से तऽ नहिये ठीक होइ छै, संस्कारहीन होइ। देखो तऽ बियाहल दानल छै आ सुनै छियै दूटा बच्चो छै। बच्चो छै। आ आ तब तब ई- हुनका साथे तरह के बात करै छै, ई शोभा दे है? केना गाँव सब- शोभा धरतै? गाँव घर के संस्कारहीन कर छै, आ ऊ कर छै, काल्हि परसू ऊ करै छै। आइ हमरा काज छै, कनि जाइ ठीक छै, छी। जाउ। बुझल? कथी ले, की भेलै नहि भेलै, अखन तऽ की भेलै? सुनू ने, आबि गेलियै? हँ हँ, हमरा फोन केली तऽ हमरा टेंशन भऽ गेल, हम दौड़ लेली। कहली कि अहाँसँ एकटा बात करैके छलै। की कहू ने। हमर माय ने हमर शादी तय कऽ रहल है, लड़की देख रहल है। शादी तय? ओहिसँ पहिले कि हमर लड़की देखा सुनी हो जाए, ओहिसँ पहिले चलू, दुनू गोटा भागि चलै छी, कहीं निकलि चलै छी। सुनू ने, तऽ अहाँ एना अचानक कहली हमरा, तऽ धियो पुतोके लेबै तकर बादे ने जेबै। धिया पुताके लऽ के कतऽ जेबै? एक तऽ ओनाहिते अपना दुनू गोटा जानके जापाल छै, कतऽ जेबै, कतऽ रहबै, नहि रहबै, भागि के जेबै ने, कतहु रहबै थोड़ी, घर कतहु थोड़ी जेबै, कतहु भागबै तऽ बच्चाके लऽ के केना जेबै? सुनू ने, देखियौ। बच्चाके अहाँ छोड़ि दियौ, हम अहाँ तऽ कतहु भी भूख एक दू दिन नहियो खेबै तऽ चलतै, लेकिन बच्चाके कतऽ लऽ के घुमबै हैं? लेकिन ओ बात सही छै, बच्चा हमर छोट छै ने। हम चलि जेबै तऽ बच्चा हमर साफ कऽ बिलटि जेतै। अहाँ नहि समझै छी, केनियो नमहर रहिते रहतै तकर बाद ने ओकरा हम छोड़ि कऽ चलि अरे जैतियै। ओकर बाप आ ओकर दादा दादी राखि लेतै बच्चाके। हम बच्चाके टेंशन छोड़ू ने, प्यार हमरासँ करै छै तऽ बच्चा दोसरके जन्म लऽ कऽ कथी करबै? मानलहुँ अहाँसँ प्यार करै छी, आखिर जनमलै तऽ बाप अलग भऽ गेलै, लेकिन जनमलै तऽ हमरे कोखिसँ। माय तऽ हम एके गो छियै ने ओकर। हम बच्चाके बिना नहि रहि सकै छी, हम बच्चाके लैए कऽ जायब साथमे। अब हमरा समझमे नहि आ रहल हम की करी नहि करी। अच्छा ठीक है, सुनू ने, अहाँके जेहे इच्छा होइए ने सेहे करू। अगर बच्चेके लऽ कऽ जाय लए चाहै छी तऽ चलू बच्चा लऽ कऽ, फेर सम्हारे पड़त अहाँके, बादमे फेर हमरा नहि कहब। कोइ बात नहि, अहाँ कमा कऽ खिएबै ने। तऽ हम केना नहि खिएबै कमा के? हँ, तऽ अहाँ कमा कऽ खिएबै तऽ बाद बाकी हम देख लेबै। तऽ ठीक है, अहाँ तैयारी करू भागैके। हँ। बुझलियै? हँ। हमहूँ तैयारी करै छी। ठीक छै। बहुत जल्द निकलि जायब। ठीक छै, जाउ। ठीक। सब्जी चढ़ले छलै हम। जाइ छियै कहै लए, माय तऽ झगड़े करतै, बुझिते छियै, विश्वास तऽ नहिए करतै। की करै छथिन? ओकरा छड़ा देथिन बढ़िआँसँ से ने। हँ, जन सबके फुर्सते नहि छै। कह गेल रहियै की कहू ने, बैसू ने। केना केना हमरा अङ्गनाके रास्ता केना केना एलियै? देखियौ तऽ, समाजमे छियै तऽ एबै ने? केहन बात कहै छै? सुनत ने, एगो बात कहै लए एलियै ने। बुझलखिन, हम तऽ बुझिते छियै जे ई हमरा बाते कहि कऽ विदा करथिन, लेकिन तैयो हम ककरो बेजाय नहि करै छियै, तऽ नीके कहै लए एलियै ने। बुझलखिन, हम जाइ छलियै कनि ओहि बहिरा अङ्गना, तऽ ओ बहुत दिनसँ अथी कहै छलै, समाद भेजै छलै, तऽ बोर रस्तामे बोरा बौआ भेट गेलखिन। बोरा बौआ नहि छनि टोला परके? से तऽ कहलखिन हँ जे हिनका मंगला बौआ दिया जे ओ नेंगराके बेटी सनी चिनी नहि छै, से दुनू कहाँ दिन गीत तीत गाबै छलनि, प्यार मोहब्बत करै छलनि। बुझलखिन, देखथुन, आ ओकरा तऽ देखै छियनि दू गो बच्चो छै, नहि छै ओकरा सनी चिनी के? है दूगो बात बच्चा। कोनो झूठ कहलक? आ बोरा बियाह कहलक ई बात? हँ, उएह कहलखिन। हम कहलियै तोरा मायके जाकऽ केना ने कहलखिन जे हमरा कहै छथिन, तऽ ओ कहलखिन जे कि अहाँके रस्तामे भेंट भेली हन तऽ कहि देली हन। हम तऽ अपना बेटाके बुझलखिन? किछो नहि एहन देखलियै आइ तक ले, देखियौ तऽ। तऽ नहि देखलखिन तऽ पुछथिन। बाल बच्चा लोकके गलत करै छै कहिया तऽ माय झूठ बाप तऽ झूठ महसूस- लांछन तऽ नहि लगबै छी बोरा के देखू माथ ने। पर रख के। तऽ केहन बात कहै छथिन, बोराके माथा पर हम झूठ, हम हिनका झूठ कहै लए हमरा बच्चा बच्चा नहि। देखथुन, आइ हिनकर बेटा करै छै, काल्हि हमर बेटा करतै, परसू ओकर बेटा करतै। गाँवमे देखलखिन, ओ बहिराके जे बेटी भागि गेलै, ओ बियाहले दान नहि रहै ने, कुमारे छोड़ा से ने करैत रहै प्यार मोहब्बत, से पहिले कहत। तऽ एहिसँ तऽ संस्कारहीन होइ छै हमरा कि बुझाइए नहि? ई बोरा से हमरा कहत बेटा के पहिले। आग उठबै आँय? छै। अपना घर में नहीं झाँक के देखै छै, बोहक पता आग उठाबै छै हमरा बेटा के। आँ, नाइनटा के रहै, बाप ओकर चलि गेलै, तऽ हम ओकर गार्जियन नहि छियै? माय नहि छियै ओकरा? गार्जियन छथिन जे तब पातै से कहै आग लागियै उठेने ने, फिरतै से ओकरा? कहत। आँ, जे पातै से ओकरा पेच लगेने फिरतै? पेच नहि तऽ अपना बच्चा अखन ओकरा लग माय बाप सब किछु हमे छियै। लगेतै किया? झूठ कहतै तऽ अपना बच्चा के ई सही से पूछ। आ ई जे कहै छै कि हमर बाल बच्चा डर यऽ, ककरो बाल बच्चा डर नहि यऽ। तऽ ई देखलखिन ने, ककरो बुझली? कहै लए एलै हन जे डर हम नहि गेलियै छै, हम आँय? ककरो देखी देखियो लै छियै तैयो नहि कहै छी। जबरदस्ती किया ने कहतै? ककरो कोई कहतै जे पेट में जकरा जे बेमारी कहाँ जेबै तऽ कहतै कि पेट लगाबै। जकरा जाउ हमरा अंगना अंगना रहतै, से। उ कहतै खोट रहतै। हम तऽ जेबे करब अंगना हाँ, से, तऽ जा लेकिन ने बेटा बेटी। के पुछियौ हम बच्चा पंचायती के, करैलियै। झूठ कहै छी कि सच कहै पंचायती छी? करैलियै। पंचायती करैलियै तऽ कहब नहि। गिरथान बनैलियै जे अहाँके बेटा कुकर्मी यऽ, हमर बाल बच्चा धो लिअ। धो लिअ, कुकर्मी या सुकर्मी कहै तऽ छी देखियौ, की पुछियौ सुकर्मी के। हम पुछियौ। आइ उठबै तऽ भगवान देखत तकर, बुझलियै? आग नहि उठबै छथिन। एहि मौगी के भर दिन इएह छिछा रहै छै, एहि टोल ओहि टोल। अपना टोल में आग लेसल जब भऽ जाइ छै तऽ दोसर टोल में चलि जाइ छै। धोछिया जलमल भगवान, एहि बोरा के बोहक पोता के घर में घुस के बेइज्जत करबाउ। अपने जकाँ रे बहिन उड़हरि गेलौ से देखलियौ, सब बेटी के लऽ एलै, सेहो चलि गेलौ बिस्कुट वाला के संगे, बोहक पोता। घंटी चाचा, प्रणाम प्रणाम। केना चली इधर फिर? खुश रह, खुश रह। अरे अहिना बुझिते छह, हम कखनो गाम पर रहै छी, जकरे दरवाजा पर जाइ छी सब कहऽ लगैया, जकरा बेटा छै, जकरा बेटी छै, कि एकटा रिश्ता हमरो कतहु खोजि दियौ। हम तऽ ओकरा पुण्य बुझै छियै। हँ, से- एकटा बियाह ककरो करा दियौ, कते जग के फल भेटै छै। हँ, ई तऽ बड़ नीक काज हँ। करै छै। हँ हँ। लेकिन सुनै छी जे ओकरा जे है से मंगलो के शादी के तऽ अहीं बात विचार कऽ रहल छियै? हँ, हम एक दिन गेल छलियै ने, तऽ ओकर माय हमरा कहलक कि कतहु एकटा नीक, हम लेनदेन नहि करब। आ बौआ, की करबै? हँ, समाजमे छियै तऽ करैए पड़ै छै ने। लेकिन एक बात अहाँके मालूम भेल है? हम जे परसू तरसू जे लौटलियो उम्हर से, हँ, तऽ मंगला झा, मंगला जकरा शनिचरी कहै छियै, गौरी दुनू हँ। नाम छै ओकर। हँ हँ। ओकरा दुनू के हम गाछी में देखने प्यार मोहब्बत करे रहे, जेकि ओहि लड़की के दू गो बच्चा है। बुझि गेलियै? ई सबके फेर हम नहि पड़त। काल्हि भऽ कऽ ओ अगर भागि जाय, ओ लड़की आ लड़का दुनू तऽ समाजके तऽ गन्दा कहते ने। एहि फेरामे नहि पड़ब आ नहि तऽ मिले तऽ समझा बुझा देबै तरहके गलत, मतलब गलत नहि दे संदेह समाजमे जे गलत फैल जेतै, मतलब ई बात ताहि लऽ के एहि सब पर कनि सतर्क कनि करवा दियौ ओ बाबू। आ गलत फेरामे नहि पड़ब। हे अहाँके कोनो धोखा नहि ने भेल हँ? नहि नहि, हम आइ हम कोनो अंधा आबी की जे हम नहि देखबै ओकरा के? दुनू के खूब लपक झपक होइ छलै गाछीमे, बुझलियै? तऽ एहि सबके बढ़िया भेलै जे तू हमरा कहि देला रौ बाउ। एँ यदि मानि कऽ चलू हम बियाह करा देने रहितियै तऽ हम तऽ जेबे करितहुँ, आ जकरा संगे बियाह करितियै ओकरो जीवन बर्बाद भऽ जैतै। भइए जेतै बर्बाद। अच्छा अच्छा, भने कहि देलह, भने कहि देलह। आब हम कनि अपना स्तरसँ पता करै छियै। ठीक छै, जाउ, प्रणाम। अहीँके हम खोजै छली, बुझलियै? तऽ अहाँ हमरा रस्तेमे मिल गेली। की कहू? की कहलखिन? नहि, देखियौ, उचित अनुचित जे गाँव घरमे कहबै करबै तऽ लोक कहत, तऽ गारि पढ़बै तऽ अपना लए, बुझलियै? ई हँ, ई मंगला छौड़ा जे छै, सुनू हमर बात पहिले, तब अहूँ जे कहब से हमहूँ सुनबै। ई मंगला छौड़ा जे छै, ललियाके बेटा आँय, आ एकरा साथे जे अहाँ प्यार मोहब्बत करै छियै, गाछी वृक्षीमे गीत गेने फिरै छियै, आ अहाँके भगवान दूटा बच्चा देने यए, से गाँव घरके संस्कारहीन ने करै छी, से पहिले कहू। घरवला भगवान देने यए, एहन तऽ नहि यए जे नहि घरवला देने यए। आँय, एहन सुन्दर घरोवला है? आँय, अच्छा, ई कहथिन जे गाँवमे जे पाँच पाँच गो मौगी छौड़ी सब बियाह लै छै, आब कोइ बुढ़बे भूसा संगे उड़हरि जाइ छै, कोइ काल्हि जन्मै छै तही छौड़ा संगे उड़हरि जाइ छै, आ हम प्यार केलियै तऽ कोन अनुचित? तऽ प्यार केलियै तऽ कोन अनुचित? हम सुनू कोन पहिले, अनुचित केलियै? कोन अनुचित? हमरा नहि अनुचित केना समझै नहि केलियै से कहू पहिले। हमरा नहि ऐसा समझै। अन्याय की हेतै? अहाँ अपना घरवला के कते धोखा दऽ रहल छै, गाँव घर के संस्कार कते अपना हीन। घरवला आइ अहाँ के करै छियै, काल्हि उ करतै, परसू उ करतै, चारि सौंसे हमरो दुनिया के- घरवला करतै, नहि, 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 बेटा सौंसे करतै दुनिया तऽ के नीक हम ठेका लागत? उठेने छियै। हँ? सौंसे दुनिया के हम ठेका तऽ जे उठेने चीज छियै। करै छी से नहि चीज ने? नहि करू, अपना घरवला पर रहू। हम से कहलहुँ, मनुख बनि कऽ रहू, हमरा इज्जतदार संस्कार बनि नहि कऽ देथिन। रहू, हमरा बुझलियै? संस्कार नहि हँ? देथिन, अपना बेटी पुतोह के सम्हारि कऽ रखथिन गो जे की करै छै नहि हमर करै बेटी छनि। पुतोह हम अपने तऽ सम्हारले छी, लेकिन जे गाँव घर में करबै तऽ ओहि चीज के आरो गुगलाहट होइ छै ज्यादा, होइ छै से तऽ हमरा बुझि लियौ। की लेतै? आ कोइ देखत हमरा कोइ की पकड़ि कऽ करतै? चूड़ि देत तऽ नीक लागत? ओकर माय देखत तऽ अहिना छोड़ि देत? के ओकर आँय? माय हमर कथी करतै? ओकर माय ओकर जकरा बेटा के देखै अहाँ लए गेल कुमार छलखिन। बार बेटा देखै के लए अथी गेल करै छियै तऽ छोड़ि देत ने? तऽ अपना देखै बेटा लए के गेल सम्हारि छियै कऽ रखो, कोइ अपना बेटा के खूटा में के बान्हि कऽ सौंसे रखो। गाम हल्ला है। हल्ला छै तऽ हमर कोइ की करत? ए, की कहाँ जाइ छियै? बोला छी। हँ। एम्हर आउ तऽ। की भेल, कहू ने। हम तऽ सोचली टोल पर से अबै छी तऽ अहीं ओतऽ जैती। ओ, हम कनि एगो खेत- बात कहू, जकरा अपना कोख में जाय जलमल रहै छै, ओ दोसरा के जाय जलमल के पेच किया लगबै छै? उधवा किया उठबैत रहै छै? आँय, कलंक किया लगबैत रहै छै, से कहू तऽ। की भेल से बतेबै तखन ने। अहाँ सीधे जे कहलियै चुंगली के जे हमर बेटा मंगला के दुनू कुकरम केने फिरै छै, कोन छौड़ी से कोन मौगी से भेंट करै छै, नचै छै, गबै छै, से अहाँ अपना दामन में झाँक के देखने छी? ओ आँय? मतलब ओ सच बात हुनका हम कहले तऽ अहाँके बुरा ना लागि गेल? आ तऽ तीन हाथ चश्मा लगा के सुनू ना। देखलियै, सच बात देखलियै ओ, ओहि जे हमर- गाछी में हमर हम जे- बेटा के कोला के सुतल रहै। हमरो बजे देबै कि नहि बजे देबै? अपने बजबै तब केना बुझबै बात? सच्चाई बात बुझबै कि नहि बुझबै? हाँ, की की कहऽ चाहै छी, कहू ने। अहाँके बेटा हाँ। ओ जे गौरी है, जेकरा सनजी सनजी कहै छियै, बुझलियै? ओकरा दू बच्चा है, ओकरा दू गो बच्चा। हाँ। समाज के गंदा तऽ करे अहाँ अहाँके ओकरा सोचैके साथे चाही कि जै जै मौगी के दूटा बच्चा छी से हमरा कुमार बेटा के पाछू लागल रहतै? हम जे देखलियै हाँ? गाछी में पजियम पजा झिकम झका ए करैत, कर रहल छी, जवान संभाल के बात करू। समाज गंदा कर रहल बात के सोच के लिअ पहिले। समाज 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 बहुत के बड़ा भऽ ठेकेदार जायत छी अहाँके, अहाँ हाँ? समाज के ठेकेदार दू छी गो बच्चा अहाँ? है औरत के। हाँ? आ तकरा लग दू गो मतलब- रहक, चार गो रहक, हमर बेटा हुन कुकर्मी नहीं है। ए कुकर में नहीं, हम कह देखलियै दै छी। झूठ बाजै छी अहाँ। खबरदार। खबरदार। खबरदार, गलती- राख लगा के हम चेंगा माछ जकाँ ओ, जीव घीच छोड़ू ना। लेब। हमरा बेटा के बारे में समाज किछु में बजली तऽ करखा ई- चूना लगा के के? आ गाँव से निकलवा करखा देब, चूना? सोचि लिअ। ए, कोन बोहक पोता पोती करखा चूना लगाबा तैसे कहू तऽ? कोन बोहक पोता अरे, पोती आयल? हम करवा देब, हम। ए, बेसी नहि बाजू नहि, कहै छी, अपना शांत रहू। दामन में जा, अपना दामन में जा। जा, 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 जा। दिल्ली से भगा के ले आयल ए, छलहुँ छोड़ू, बेटा। जाउ ना। भोज जा, पान जा। देलियै, एतऽ जा जा। के ओहिमे रखले हौ घर में। भगवान तऽ बोहक पोता कहै छै जे हम मुखिया सरपंच लग जाके तऽ लिधरो लिधरान कऽ देबो हमरा। होने सेहो सब सुनैत रहै छियै। ए ए मंगल मंगल, सुन सुन। हाँ, की? हमरा तऽ बड़ा आश्चर्य लगे है। कथी के आश्चर्य लागे? कुछो कुछो सुने में आयल है। की? मतलब ए मतलब प्यारो मोहब्बत करते तऽ कोनो बढ़िया से करे है कि दू बच्चा के माय से करते? के कहलखुन तोरा? के, पूरा गांव हल्ला है। तो बता भऽ गेली? हाँ। बता कहीं भऽ जाओ, अपने मने हल्ला हो जेतै। ई सब झूठ बात सब है, बुझली? झूठे फुसका अफवाह उड़ाबे है। देखी, दोस्त महिम छै, साथे रहल छियै, तें सिखाबै छियौ। करही के प्यार कुमार छोरी से कर। अच्छा, कुमार छोरी से कते नीक माय तोर। हमरो ओहि दिन कहै छल कि बौआ के लड़का खोज, लड़की खोजै छियै। कहावत में है कि दिल लगी दीवार से तो परी क्या चीज है। अब हमरा ओकरे से दिल लग गेलै तऽ अब ओहिमे कोन बुरा बात भऽ गेलै? एहिके मतलब करै छी? हाँ, करै छी। कथी कहै लए चाहै छी? लेकिन नहीं ठीक बात है, मतलब दू की कहियो हम। अपन पहिले टेटनिंगा नहीं ठीक बात हो। नहीं समझ भाई, नहीं समझ, लेकिन ई ठीक बात। आइ तऽ बड़का अनर्थ आ जुलुम आ पाप हुअ से बचि गेलहुँ ने। छियै अङ्गनामे लाली जी? के छी? ओ बैसत ना। अरे बैसब कथी हैं? की भेलै? हमरा तऽ बड़का पाप हुअ से, आ ओ कहै नहि छै आ कि गाय या माल जाल के जे हइ से फसरी लागले में जे मरि जाइ छै आ जे पत्या लगै छै, सएह लागि जाइत रह हमरा। भेलै बुझलहुँ ने? की? कहू तऽ, जँ अहाँके बेटा दोसरे छौरी मौगी संगे रोमांस करैया, लव करैया, प्यार करैया आ गीत गबैया, तऽ हमरा नहि ने कहऽके चाही? की बाजै छथिन? ए। आ, हिनको कान कोनो भरि देलकै ना? हिनो हमरा बेटा के लांछन लगबै छथि? सुन सुन, हम तमसेब नहि। सब माय बापके होइ छै। अहाँके एकटा बेटा अछि ने? हाँ। अगर केओ कहलक हँ तऽ कहावत छै ने कि बिना आगि के धुआं नहि उठै छै। हमर बेटा अहाँ नहि छी। सुनू, गरीब- कोनो कहलकै ना तऽ गलते कहलकै ने, से सुन लेथुन। नहि कहै गलत छी। कहलकै हाँ ये। तऽ गलत अहिना कहलकै। चुंगली अंगना पैस के आयल रहे, काहे बोरा कहलक रहे, बोरा के जे तू उतार देलिए। अच्छा। आब हिन झोरा बन के ना। तऽ बोरे हमरो कहलक। ए बुझलहक ना? तऽ इनू हमरा लग पगड़ी वाला नहीं सुनू बनत, ने नहि तऽ चश्मा फोड़ देबै। अये, एखन। सुनू, अहाँ हमरा चश्मा फोड़ि दिअ। जे कतौ रिश्ता करबै छै तकरा तऽ लोक 10टा गारि दैते छै। 10टा गारि दैते छै। चल ने हमरा अंगना से, कह दै छियै। छाड़ा छाड़ा एने आ। पुछियौ। हाँ, की पुछियै? पूछि लेबै। की पुछियै? हाँ। रे, की आ कहै हे, एकटा बात कहि दै छी, यदि अहाँके बेटा एकदमसँ दूध के धोअल हुए आ गंगा जल से साफ हुए छिते छी। छै ना? छिते छी। तऽ अखन एहिमे अहाँ कहऽ वाला बात सम्हरि नहि। जाउ, नहि तऽ बादमे जखन छौड़ी के लऽ कऽ भागि जायत, पूरा फेर समाज कहै मे छियनि ना जमा सबर के बात ठीक करत। छै, ठीक नहि छै। तऽ चेंगा मार जकाँ हाँ, जीवन हमरे घिचेबै राख नहि, लगा नहि, के। हमरे गलती भेल, हम रे, अहाँसँ माफी मांगै की छी। कहै छौ? की आँ? कहै? कोन दूगो बच्चा के मदारी छै ओकरा, ओकरा संगे तू नचै छै, गबै छै, गाछी में किदनी पड़ल रहै छै, ओकरा लऽ के देखी तऽ हमरा बोरा, हम बोरा के रास्ता में कही तऽ ओहो हमरा कहे कि देखलियौ तब ने कहलियौ। चुंगली आके अंगना घुस में, अंगना घुस के हमरा कह के गेला। ई बुढ़बा आयल तेसर में, कह कहता भर गाँव चाय चाय भेल छौ। बात की छौ से बाजी। ई सब झूठ आँ? बाजे हो, एहन कोनो बात काली ने झूठ बाजै छै। लगो आग उठबैया हमरा जाय जनमल के, आग उठबैया। भैया। अपना कखनो जाय जनमल नहि छै की? हाँ, जे दोसर के बाल बच्चा के नचबै छथिन। ई बात झूठ छै बौआ? ना, सच छै। ए, बिना आगि के कतौ धुआं नहि उठलैया। समाज में जे 10 आदमी कहै छै तऽ ओ गलत नहि कहै तऽ छै। बिना कानून कहि नहि, नहि, देतै। पूरा पूरा समाज अहाँके दुश्मन नहि हैत, एहि बात के समाज बुझियौ। से बड़का दुश्मन तऽ कोई नहीं होइ छै। अच्छा, अहाँ एम्हर आउ, एम्हर आउ, एम्हर आउ हाँ ने। की नहि, कहत ने एम्हर उम्हर की? कने अहाँ जे छै नुका चोरा कऽ देखियौ, अहाँ हमरा पर बाजू, अहीँके भलाइके लेल कहै छी। आ तखन पता करियौ कि हम झूठ बजै छी कि बोरा बजै छी। अहाँ माय छी, अहाँके दर्द होइए, बात हम बुझै छी। बुझलियै? ठीक छै। आ हम सही कहै छी, बुझलहुँ ना? रे एम्हर आ। की हाँ, छी हम बात? जाइ छी। हमरा कोन माय छियौ ने? एहन कोनो बात नहीं है। बाप रे बा, गे दूगो बच्चा के माय संगे की करै छै, नहि करै छै? तोरा समाज में रह देतौ? आ बाप चलि गेलौ तऽ केना केना कऽ के तोरा पोसली पाली, एते बड़के गेली, पढ़ैली लिखैली, कहली मौसा संगे बाहर चलि जैतै। की की सुनऽ के भेटैया हमरा? रे बाज रे, की सही छै? अगर झूठ बात भेलै तऽ भर गाँव नंगटे नचबै आ सबके बेइज्जत करबै। आ अगर सच छौ तऽ बाज ने, की बात छी रे? नहीं कोनो बात है गे। खो हमर शपथ, खो, देखिए, खो हमर शपथ कि झूठ बात छी। हम तोहर शपथ कथी लखइयो? तऽ खो ना, साफ छी तऽ झूठ बा झूठ बजैत फिरबे, ऐसे नीक छौ कि हमर क्रिया खो कि मैं एहन गप नहीं छी, हम गलती नहीं करने छी। हम तोहर क्रिया नहीं खबै, ई बात सच है। बाप रे बाप रे, दूटा बच्चा के माय संगे तू की करै छै? प्यार करै छी आ बहुत जल्द शादियो करे वाला छी। रे, ओकरा तऽ अपने मनसा हेतै रे। तऽ है कन तऽ कथी, ओ हमरा से प्यार करू, अपना मनसा से नहीं प्यार तोरा करी। बियाहे करे के रहू तऽ हमरा कहिते, हम तऽ बियाह दान में लगते छलियै। हे भगवान, ई कोन दिन देखल? प्यार न जात पात देखल जाए, प्यार में न उम्र देखल जाए है, के न कोनो कुछ भी देखल कुमार जाए, बार बस के प्यार भऽ लके गेलै तऽ चलि भऽ गेल गेलै। रहितियै तऽ सोचतियै कि अपना जिंदगी के फैसला कलकै, बार बार के लके चलि गेल रहितियै तऽ और कहितियै हाँ, कि ज्यादा टेंशन नहीं ले, बहुत जल्द हम शादी कऽ ओकरा घरों में लेबै। बाप पहले रे तऽ लऽ के बाप। भागै, ई समाज हमरा की कहतै? कि एते पगड़ी वाला के बहु बनै छलै है से आइ के गेला के बाद ओ बेटा के पोसले पाले है सिला देलकौ तोरा कुमार बार खेला के चलि गेलै तऽ लोक कहितियै कि चलि गेलै अपना जिंदगी के फैसला कलकै छोरा लेकिन ई दू दूटा बच्चा के माय के मौगी के पाछू पाछू तऽ ओकर धियो पुता जतै ओकर सएह छी कएटा घर उजाड़बही रे बाप रे बाप ई दिन देखऽ से पहिले।